प्रणाम, खुश रह, खुश रह। की बात? कहली बाबा, कोनो काजे से आयल छलियै, अहाँके बारे में बड सुनली की। अच्छा। तऽ हम की कहै छै, खोजते खोजते एलियै। ए, की काज छलै बचिया, कह तऽ। की कहू बाबा, बड दुखी में छियै हम। की भेलै छै बचिया? की कहू, हमर बेटा बड पढ़ुआ छै आ टोले के मौगी एकटा की कहै छै, ओकर मन मोहि लेलकै। ए। आ पढ़ै लिखै पर कुछो ध्यान नहि जाइ है ओकरा। अच्छा, प्रेम वाला बात, लव वाला बात। से तऽ हम नहि कहि सकै छियै, लेकिन की कहै छै, कहुना कऽ ओकरा ठीक कर देतियै बाबा, हम से आस से एली हन। अच्छा ठीक छै, लेकिन एगो बात कहि दै छै बच्चा, सुनो बात। की होइ छै, एहिमे ई काम निको छै तऽ बड़ खराब छै, रिक्स छै एहिमे। अगर कैल धैल नहीं है तऽ ओकरा मोहनी मंत्र नहीं लागल है तऽ आ हम जे दवाई देबह, तू दवाई देबह तऽ ओकरा मति भ्रष्ट सेहो कऽ सकै छै, से दिमाग में राखऽ बात। मति भ्रष्ट? हम तऽ उहे मतिये भ्रष्ट करै लए तऽ चाहै छियै जे कहुना पागल भए जाय चरवा। की सोचै छ? नहि बाबा, ओकरा मोहि लेना छै, ओहिमे कोनो दुई मत के गप नहि है। हाँ, तऽ एक बेर फेर सुनि ला, यदि मोहने छै ई खियेबह तऽ ओकर से लाट छूटि जेतै। यदि नहि मोहल हेतै तऽ एकर मति भ्रष्ट भऽ सकै है आ कन्हेको गड़बड़ी भऽ तऽ पूर्ण रूप में ई पागल भऽ जेतै, से दिमाग में राख के। फेर हमर रिक्स नहि लेबो ओकर हम। नहीं नहीं, पागल तऽ नहि होतै, लेकिन ओकरा मोहि लेना छै बाबा, दऽ दियौ हमरा, कथी देबै हम? अच्छा ठीक छै, तोरा हमरा बड़ चिंता होइया। रुक, एकरा केकरो नहीं देखा क खाइयो वाला के नहीं मालूम पड़ सकले जे उ खाइ छै कह के, नहीं पूछ के ओकरा खिया दिया, जा तोहर काम सफल रहत। होतै बाबा, गोर लगै छी। आ भऽ जेतै तऽ आबि के हमरा जे तोरा चढ़ाई के इच्छा हेतै, जे दान दै छै ना, एह। अपन इच्छा से दिया। ताहिमे कोनो कमी नहि हेतै, हमरा कोनो संपत्ति के कोनो कमी है से? जा जा, बात सुना गो, बात सुना। कथी बाबा? ई जे छै ने, जे खेतै ओकरा बुझऽ नहि पड़लै जे एहिमे तंत्र मंत्र कयल छै। हाँ, प्रसादी छियै कहि के तू खिया दिहा आ ओकरे खियाइहा। यदि दोसर आदमी के खियबह, ओकरो ओतबे असर करतै जते खाय वाला के असर करतै। नहीं नहीं, दोसर के नहीं खियेबै, ओकरे खियेबै। हाँ, जा। मेन फोकस ध्यान रखिए तऽ अपने नहि खा लिअ, अपनो मति भ्रष्ट भऽ सकै छै। यो दोस्त, कहिया जेबै? हाँ, तऽ से तैयारी उयारी कर लिअ, हम कपड़ा तपड़ा आर खींच लेली। बेटा। आ, रुको, हम कनी देर में फोन करै छी दोस्त। कथी हाँ, कर बात करै छला? टाइम लगता चलि गेलै, तब कनी कहलियै दोस्त के कपड़ा तपड़ा खींच लेते, तो बड़ धरफड़िया है। हाँ, ओना हमरो बड़ चिंता होइ छलै। पकड़। कथी है? प्रसादी। कतऽ से लेलियै? कतऽ से लेलियै प्रसादी? ओतऽ गेल छलियै ने मंदिर, तऽ ओतऽ से लेलियै। हाँ। हमरो चाही प्रसाद। प्रसादी की कहै छै, बौआ के लागि आनै छै, तोरा खातिर नहि हो, जो ले काल्हि। माय, ले ले बहिन, ले। मारबो न, तोरा खाली गेलियो, तू खो ना। बुझाइ छ बुढ़िया खाली बेटे के मानही, बेटी तऽ छियो नहि। ओकरा हम नजर गुजर नहीं लागे ककरो, ते खातिर हम प्रसादी लाबलिए पंडित जी से, आ तू कल खाइ लए मांगी छै? लाइव देबो जो। करे न खाय के। लाइव देबो, बुझली? जो दस कनका दऽ देना। दऽ दी कनका। खेली तू? कहै छै तऽ बाते ने बेटे के बुझी। मान, बेटी के न। हाँ हाँ, नहीं मानै छै बेटी, बिना मान नहीं छै। पूरा सैद गेलिया, बैगो छलै मारकिन गंदा कऽ के रखने। कथी लए करै छी दीदी? सैद लिए गया रुचन, जेतै नै। ए भैया जेतै? हाँ, ओकर टाइम भऽ गेलै, छुट्टी खत्म हो गेलै। ए वृद्धा जेतै ने भैया तऽ कहबै एगो भाभी के लइए के अबै ला। हाँ, पढ़ल नहीं जाइ छौ तऽ जाइ छौ छौड़िए पटवा पटवी के काम कर। तैयो आ है कहाँ हूँ? क्या गेलै? भऽ गेलो गाय? भऽ गेलै, कऽ देबै क्या? आ छोरा कहाँ है रे रूपचंद रे, पकड़ तो बहिन के। देखी ने, चलि गेलै तऽ घुमै लए चाची घर से। बजा के लइयौ। छोड़ दे ने, चलि जेतै अपने, कतऽ जेबै? बुझाइ काम कऽ देलकै जरी नहि, तखनी अंगने मे रहतियै, बाहर मे कैले छिचियतियै उ। और जा छोड़बा के नहीं छोड़बा तू हमरा? चल, तू केला ना कहै छी रे? कथी? स्कूल नहीं जेबही? सब कुछ ओरिया दिन हम तैर। केकर स्कूल? रे बेटा, ना तू केला करै छी? कथी? केला ना करै छी? कथी भेलो तोरा? है केकर बेटा? कोन सार के बेटा छी हम? हे चिन्है छी तू? हम तोहर बाप छी से। के बाप? मारब सार के हम, के हमर बाप या? ना भर ना पागल तागल जगह करे, कथी भेलो तोरा? चल चल घरे चल। के चल पागल। चल घरे चल। सार के हम मार देबै। चल ना, तू मारे दी, चल पहिले घर चल, चल ना फिर से। कैला ए, तू केकरा घरे लऽ जाइ छह? अपन घर से देखै छी, अपन घर एलियै, दूरा अपन है। अपन घर? हाँ, अपन घर है। दोस्त, ले मार्क्स। ये भगवान, कथी भऽ गेलै एकरा अचानक? कते बढ़िया छलै हमर बेटा। एकरा हमरा बुझे कोई कुछ कऽ तऽ नहि देलकै। रे मरि जेतै बकरी, साँस दबा जेतै, उठ ना। बकरी नहि पेनबी? हम बकरी नहि पेन्हे मास, उठ। हम पेने छी, हाँ। चल ना अगना, चल चल। चल माफिया गाड़ी बजे के गाड़ी छलै, बैठल बैठल हमरा दिन गुजरि गेलै, कतऽ रहि गेलै गेठास की? हाँ दीदी। रुकता के देखली आ सतरे भाग। बाबा मारे रे। देखी तक कथी बोले, केना ने केना करे। रे भाई। के भागा भागले तने छौड़ी। सतरी वाली। की भेला? देखियो ना बुआ के कथी कथी भऽ गेलै। रे रुपचन असर कऽ लेलके बुझाइ है। कथी भेलै ये? छोड़बे कि नहीं? हम पिता लगो बौआ कह दे छियो। बाकी के बौआ कहै है। ये गए। ई दिया मुताई। कथी भेलै? हमरा नहि चिन्है छै? हगले कि ना? हम जाइ छी। तू नहीं जेबी पढ़ै ले? केकरा पढ़े? तू। हमने पढ़े छी, थूके धऽ देबो दिया पहे ये। की भला? कथी खाइ छै? भेला ओपा। रे भेलो की तोरा? के आगा हमर के छै? तू सब भागले कि ना? की मांगे? नहि केकरो चिन्है छियै? ई तोहर दीदी हौ, ई बहिन हौ, हम बाप छी, बताए हौ, नहि चिन्है छियै? हंस के। भागले कि ना? देखै छियै, हंस के ऐसा घसकी घसकी जल्दी। रे बेटा रे रे। घसकी मस्की। रे रे भाई, ए, सुन न, नकला कर छै, की भेलो? के कहू भाई, के भाई? बेटा, माय छियौ तोहर। हाँ, हम जा रे। अपना घर जा। ये है वो अपन घर, कतऽ देबी कोन रे घर? की भेलो रे? हमर घर वट्टा है, वट्टा। ये हमरा बुझाइ छै तोरा पागल भऽ गेलै। जमे हम जाप काट लेबै जमे के। रे रुक जा। बैठ ना। चल जा। बैठा ने गए। रे रे रुक जा, बैठ जा, अत बैठ। चल रे। बैठ जा बेटा रे। चल। कथी भेलै एकरा? पागल जकाँ केना करै छै भैया? चौरी में बौआ छलै, गेलियै पकड़ के गालू, एबे नहि करै छलै साफे, केना ने केना हमरो नहि चिन्है छलै। की भेलै गे? हमरा नहि थाह कानी भेल। भैंसी कते हरामी छै, सब ईटा के माथे गिरा देलै। सब पढ़ लेने छी। चलै है कते। हम चा फायरो देली पढ़ ले के। ए सुधार नहि हा जा रुपचन, ओना केना करै छै? कथी भेल? कथी भए गेलै एकरा? दाँत गेल काटि लेलकै। ए सुनू तऽ, ए पागल बा। की भेलै ये? कथी भेल? रूपचंद, देखू ने, दाँत काटि के भागि गेलै। ये भौजी, आ की कह, हमर भाई के आइ जाय के छलै पढ़ऽ ला बाहर, आयल छलै छुट्टी में, से एकाएक एहन भऽ गेलै पागल जी का। हैं? ई घरो में करैया ना? घर में से भगले, हम पकड़े लागी आइली, हमरा दिमाग टेंशन होइया। आयो लवली, एकर दिमाग केना के घुसै गेल यऽ? उहे तऽ कहै छियै, एकाएक केना भऽ गेलै? भोर में नीक छलै। जे बौआ, अहाँ टेंशन नहि लू। देखू, हमरो भैंसी के जे दूध नहि लगै छलै तऽ हम बाबा लग गेल छलियै, बुझलियै, पिंगला बाबा लग। हाँ तऽ? तऽ हमर भैंस ओहि दिन से झबे के झबे दूध दिअ लगलै। सुनू ने, अहाँ अखन लए कऽ चलि जाउ, देखू चलि गेल दरबर दैते ओतऽ हम जाइ छी भौजी। रे रुक जा। गे माय गे, एते होशियार बच्चा, पढ़ै में कते तेज रे, से केना के पागल भए गेलै? तू हमर दोस्त बनबी ने? हाँ, तोरा दिन हम पन्नी बिछबौ। तो ले हमर ई वाला कनिका। तऽ ला, अइबे ना, हम तोरा चटनी देबो की, समोसा चटनी। अच्छे। जय सिया राम, जय जय राम। तू दे दोस्त। जय सिया राम, जय सिया। बाबा। आय। बैठ तू भाई, रुक। अरे आसन जो, उमर चल, उमर चल, उमर चल, उमर कहली चल। कथी? कैला है, हम तोरे लग रहबो, हमर दोस्त हाँ, बन ली रहबो। तू। कहली कथी? जे जे कहे न ओ से से करी, कनी समस्या है, माँ के कहै छी। अच्छा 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 अच्छा। रे बुढ़वा। हाँ, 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 हाँ। ई पीला के रे छियै? ई ओहने लागि गेलै या। हम लगा दे ना। लगा लगा, तोरो लगा देबो, तू तऽ निमन से बैठ। हमरा आता लगा देबी आता। हाँ, बैठ, बैठ। जा तऽ बैठ, हम हम लगे तो बैठ। निमन से लगा कत बैठू दोस्त? आइया बैठ, आइया आइया। आता। हाँ, बैठ बैठ बैठ। हमरा एहि पर बैठा दे रे। आ, की भेलै? मतलब आ नीके छलै भोर में, आ एका एक एहन भऽ गेलै, कनी देख दियौ ने। चिंता नहीं कर, हम देख। कनी जल्दी देख दियौ। हाँ, पार्टनर। बाय। अच्छा तोरा हाथ में ई लगा देबो टीका लाता हाथ लाता। बेहोशे लगा दिए किया तू लगे भैया। हाँ। लगा लेना। लगेबै, रुक ना। है। आँय, तऽ जुलुम भऽ गेलो। की भेलै? ओ तऽ हम तोरा कहै छियौ। हाँ, हमें नक लगे पाए। एकरा हाँ। कुछो खाइ ले देने छलही? भोर से हम नहि देलियै कुछो, माय देने हो तऽ मान सकै छियै। माय कारिये कारिये गो महिला छौ से। हाँ, की भेलै से बाबाजी? तोहर भाई सही में फसल हो ककरो दोसर महिला संगे? नहीं तो हमर भाई पढ़े लिखे है, भोला भला है। ओ तऽ बुझ गेलियो, पढ़ै लिखै छौ तऽ इएह छियौ। हाँ। तोहर माय आयल छलो हमर लग, कते कान के खींच के एकदम गोर लाग के हमरा कहलकै हमर बेटा पढ़ुआ है, दोसर मौगी सब संगे लागल छै। हाँ। मोहनी लगने छै ओकरा, जे मोहनी छोड़ाबर वाला हमरा कोनो दिय दबाई। तऽ हम कहलियै एहिमे यदि मोहनी नहि लागल हेतै तऽ ओ तऽ मति भ्रष्ट भऽ जेतै। हाँ। आ कनिको गड़बड़ हेतै तऽ ओ पागल भऽ जेतै। ए मतलब हमर माय आयल छलै बाबाजी? हाँ हाँ, तोहर माय। हमर भाई। लेकिन हमर से झूठ बजल उ, बुझली कि नहीं? उ कहलकै फसल है, तू कहै छी नहीं फसल है। नहीं नहीं, वो गार्जियन के मतलब हमरा सबके बड़ माने है कि माय हमर मरि गेल है से अपन करियर बनाबै है, मतलब जिंदगी। एकरा जल्दी अगर नहीं करबी तो ई पूर्ण रूप से पागल भऽ जेतौ आ कहियो नहीं माने। नहीं नहीं, एकरा ठीक कऽ दू, हम तऽ जाके देखबै छी ओहि सौतीन के, हमर मतार के के ए सौतेली। दोस्त रे। अरे आबा आबा चल। देखी वही द्वारा कोई ई चीज सबके लोग मोहिनी मंत्र सबके लोग गलत प्रयोग कर लै छै आ एहने सन सन आदमी हमरा नहीं बुझल छलै कि ओ अहाँ नहीं। चिंता नहीं कर ले, रुक हम कहै छी। कनि देख दू जल्दी। सब किछु ठीक भऽ जेतौ, तू चिंता नहीं कर। जल्दी जल्दी ठीक कर दू। आ दोस्त रे। दोस्त। बुढ़वा दोस्त। दोस्त। आँय? देखी तोरा ले हम की आलियो ई कोता बड़ निमन लगतो। हाँ, को पान हो। हाँ, चिबा चिबा के कोता पूरा को। हाँ। बड़ नीक लगो। निमन जगह को। लवली। ले। हाँ भाई, उठ उठ ले उठ। यार, भाग ले। बाबा जी यार धन्यवाद, चल भाई चल। के तू हमरा ई तो कथी ल लेने छी हमर पढ़ जाय के ना। हम तोरा सब कहानी कहै छी, पहिले चल घरे तू। बाबा जी धन्यवाद, अहाँ के गोर लागै जो छी। नीक बाबा जी के धन्यवाद के लगे छी। ओ धन्यवाद करा, चल हम तोरा कहै छी घरे। जो, जो नीक चलिए, खुश चल, रहिए। चल, चल। अच्छा ले। कथी भेलै दीदी गा? चल ना तू, कति बेर पूछ ले। हे, आब हम गलती काम नहीं कर देबी, केकरो गोर लागै छी हमरा के। आइ के बाद हम ई कामे बंद कर रहल छी। बाप रे, केहन केहन लोग होइ छै दुनिया में, झूठ बाजि के हमरा अथी केलक। देखू एलै छोरा फोन करे है। हाँ हाँ बाबू। ठीक भऽ गेली? हाँ। भऽ गेलै ठीक केला नहि हमरा होतै कथी भेल छलै से गाय? के दैया केना के ठीक भऽ गेलै? ये मन में छलन कि हमर भाई नहीं हो आब ठीक होते कहियो, ये सोचे छले ना तऽ देख आब। कथी बजै छी बेटी तू गै? कथी भेल छलै? ई जे जहन देखबै छल अपन थोपरा बड़ मासूम आ भोला भाली, बड़ जे दुलार प्यार हमरा सबके करै छ, असली में ओन है ने नागिन नागिन डरसै है अपने बाल बच्चा के। ई केहन बात करै छै तू गे? चुड़ैल कहीं का नगिनिया नहीं तक हम तोरा कहै छियौ, गेलै बाबा जी रे जी आ ओहे से कथी ने कथी पढ़ा के लेलकै आ ई हमरा भाई के खियल के पागल बनबा के लागी। हाँ गे। नहीं हुए, बात किछो नहीं हुए, चुप रह, बजा दे हमरा पहिले। माय के गिलाउना कहै छी दिमाग नहीं चुप चुप ना, हमरा पहिले सुन दे। हाँ भाई रे, तोरा कुछ खेने रहो कि नहीं से कहता? हाँ my भोर ने पेड़ा देने छलै। देखला पेड़ा का खियले रहता के कारण ई पागल भेल रहे मोहनी मंत्र से। एहन कोनो बात नहीं। बुढ़िया के हम करे छले पेड़ा देलक नहीं देलक, हमरा बेटा के देलक। ए देखली वो अपन अपने हो छै कनका अपने बेटी के दख देखती केहन मजा हो छै पागल होय के। हां भैया तोरा से पेड़ा मांगने छले कि ना? हां गे दीदी, हमरा हमरा से मंगलक की छोरी ना त माई डटलक के त हम नहीं देलिए ग। अब अही सब बुझी तोरा पेड़ा में कुछ न कुछ मिला के खियल ग आ तू बुझ आइ खोला अपन की खाना ये चिकन फटिया बुझ कनका। ए कैला ना की कैला कही ना जल्दी बात। कैला नहीं करू हैं, कैला नहीं करू, सब संपत्ति खाली के ओकरा नाम में भर जेतै हैं, हमरा आर के कोनो हम सब कदी भीख दुख मांगि के खाओ के दिन में ओकर बहू हेतै त हम हमर बेटी के दिदासीन बन के रहै छी ना। त मेन तोरा संपत्ति के लोग छल ना, कहते ना हमर बापो हम तोरा नाम पर कह देतो, हमरा के सुंदर भाई के पागल करे के कोन जरूरी, अपना बेटी के कह के देख हमरा जे ठीक लगले हम कर लिए, ठीक लगले तोर बाप के घर से लगाई लिए हमरा बाप के पागल कर दे या नागिन कहीं का नहीं चुप, तू बेटी। तू बेसी मत कर बेटी, तू चुप ना। बाप तोरा संपत्ति चाहिए। हां त कहीं ना तू गोर लगै छी कनी सोच ना हमर भाई छै आ हमर माय मरि गेलै तऽ तू कनिका प्यार से दुलार से रखती हम सब तोरा दुख देलियौ कहियो सौतेली माय के तऽ अथिये नहि करियो अपन माय मान लियो हम तऽ किया हमरा के संग बियाह कर हम भाग ना हमरा के संग हट ना बाप रे आइ दिन से एहन गलती नहीं करती आखिर में हम तो ठीक भऽ गेली नहीं हम तो दुनिया से नहीं गेली ग हमर बेटा गोर लगे छै आइ दिन से नहीं होना गोर लगै छै तू? बाप गे। आई संपत्ति के लोभ में तो हमरा बेटा के पागल केले रह काली हमरो घर के संपत्ति के लोभ में एकरा पर हमरा विश्वास नहीं है नहीं बाप रे अपने घर के आदमी है ना विश्वास कर रखिए माय आइ दिन से एहन गलती तो नहीं करबी ने केकरो प्रति कनी देख जकरा तू ओते हाल कैले ने सेहे आइ तोरा देखी बचा माय। रहल छौ सलमान होय हो सलमान होय हो देख ले लाज कर हमरा भरोसा नहीं हो एकरा बाप बाप रे हमरा पर तोरा भरोसा है ना हां बेटा तोरा पर तो हमरा पूरा भरोसा है हम कहै छी